टाइम लगी मांस बने में बने ने रहा ओना कला करे छै ओकर निमन ढोआ से छोड़ बना। देबै लागी काका हाँ कनिया काकी से नजर तो हटबे नहीं करे की बात कनिया ये आइ सजल धजल है ताहि दुआरे नहीं घर में अब पिकनिक में दूर जो एकर सबके मन केना है देख नीमन से दुनू प्राणी बतियाब से तऽ हमर पुतहुआ सब नहि बुझी नीमन से कोनो गप नहि खेनाइ पिनाइ सब चीज तेज देली ताहि चलते पिकनिक में एली आ मांस खेला कनिया गदिया के जमाना बीत गेलै नहीं है हाँ ये वही दुआरे कहलियै नीमन से बनाउ मांस मांस के आ हम दुनू गोरा कनि खाइयो चिंता नहीं करू मारे मांस आले भर चल कर खाए नहीं पेट भर खाए मन भर जाए रे बौआ ये एहिठाम हम तुरंते गेली आइए कोई बात नहीं पिकनिक में तो होते रहिए फ्री हो ये देखै छियै बूढ़ो में कते प्रेम करी काका ना खोपचा में चल गेलै देखियो तऽ भौजी केहन है बड़ नीक सेंट अबै हमरा बनबऽ अबै है बा अखन ते से गे भाई गे भाई कते नीक बनल है हमरा तऽ मन है पूरा खा लियै तऽ खा लिअ खा लियै हाँ खा लू ना हम पूरा खा लेते ई सब कथी खेते तो जोर आ दैना पैसा देले तो सब गोरा पैसा बराबर देने है ना कोनो हम थोड़ी देने छियै लेकिन है शुरू में हमरा एक दूटा पीस मसाला वाला निकाल होतै मसाला धरब ना तऽ हम अहाँके एना के हल्ला करब ओते ओते नून बेसी से धरू हाँ बोलो भौजी देखियो दुनू बुढ़वा बुढ़िया के जमाय गे ओ बाबा लाजो अहाँके तऽ खाली ओहे पर ध्यान रहब उ दुनू यो प्राणी भऽ गेलियै ओ बाबा हम तो सोच सोच के कागे मरी जी कागे लागी केना बुढ़वा बुढ़िया चलि गेलै से तो देखियौ ना के भाई गे एगो बात कहै छी अहाँके कहू ने गै दैया गै गै कहियासँ हमरा शौख लागले रहि गेल जे यहाँ संगे नीमनसँ बतियाय जहियासँ नवका बेटा छोटका बेटाके बियाह कैली हाँ आ नवकी कनिया एलै गै दैया गै दैया गै घरमे जखने अहाँके कहै छी यै बुढ़बा के खट दबर हुलकी मारऽ लगै है उहे तो बात है सेम देखियौ ने आइ कते दिन आप अपना सबके मन के बात पूरा भेल हाँ गदिया के पिकनिक के बहाना ये एगो बात कहू कहू ना ये ये हमरा माउस खेला साल भरि भऽ गेल हमरो तऽ साल भरि भऽ गेलै माउस खेला आइ बढ़िया से खाय के है माउस हाँ आइ कहलियै कथी कहू ना। जे बात कर के है बढ़िया से बतियाउ अखनी बेटा नहि पुतोह कोई नहीं औती हाँ अभी के औतै हम चोरी में तऽ कहू ने हमरा यहाँ फर्स्ट जनवरी के गिफ्ट में कथी आनि देबै आनि देब ने तऽ अभी तक कहि देब तऽ अहाँके मालूमे भऽ जायत दूर जो नहि हमरा कान में का मारबारी चाही होतै चिन्ता नहि करू। मारबारी चारि चारि आना के आठ आना लेब हम होतै हमरो मन करैया जे अपना घर वाला सब बतियाइत आ रहै। देखियौ तऽ हम अहाँके पूरा चांदी के मोहरिया बना देने छी कंठ में तऽ कंठ ने होइ ने ये जमाना से है हमरा कान में मारबारी चाही तऽ बना देब कानो में चिंता नहीं करू न देखियौ ना हे हाँ केना के प्यार सक बात केला हमरा कते जमाना बीत गेल हमरो तऽ वह सब चीज लेबे कर आ एगो बात कहै छियै कहू ना या मौस के गमक जे देखलियै या से मन कर छल आगे कोन जलब से नहीं खैने छी भूखायल छलियै हे हमरा में यहाँ अधिक धरबा देल हमरो में आओत ने हाँ। जे से अही में बेसी धरबा देख देब तऽ अहूँ तऽ एक साल से नहीं खेलियै अहाँ खाय आ कहबे कहबै बुढ़िया के दही बुढ़िया के दही ओहो। हमरा दिया है चिंता नहीं करू दिया वही के आ अहूँ खायब ने हाँ तऽ खेबै मांस के देखलियै गै दैया गै दैया गै नैहरा में बड़े खाइ छलियै ए फूला भौजी एते कहूँ प्यार भेलिया कथी भेलैया बुढ़ा बुढ़िया के प्यार चुप ना लाओ जल्दी आय कहियो ना बुढ़वा बुढ़िया के आना लगी बोला के तो कथी कहू हम ओकरा कहू ना ओकरा सबके हम कथी कहू बीच में डिस्टर्ब करे ला के ले जाब की बौआ उहे तो प्रेम कहानी की की चली होते ओही में हम जाओ तो लिउ ना लिउ ना कते भात खाए कते खाए बनभोज के भोज है बुझलियै कमे कमे लाओ कमे कैला ले आब लिउ ए, अगाड़ी जब बोले जाओ ना। अपना सब खा लेबै आ ओकरा सबके नहि कहबै तऽ बुढ़िया पिनका कहते बोले हमरा सबके पुछबे नहि केलकै अच्छा, हम चिंता जाइए ले नहि आउ हम छी ना छोड़ गुलाब भौजी कनी जल्दी हाथ चलाओ भऽ गेल माछ ओतै हे आदियो जाओ बुढ़ बाबुरी आके बजा के लेने आओ, नहीं तो है फोन पिता जाए। अब पत्ता में बैठा देली तब किछु बजावल। जाओ ना, अभी माउस आवे के बाकी है ना। ऐ, हमरा पता में एक टा जे पीस लेली बुझ ले। हमरा जगह मोबाइल नहीं छी। आई तो मजा माउस खेबै मजा आए। मागे केना हल्ला करे है बुढ़िया सुनती त कथी कहतौ? चुप कैला हल्ला करे है? डिस्टर्ब डिस्टर्ब नहीं होए, दूर से पता चल जाए आदमी। हां हां हल्ला करो। हां समझदार चलाक। ला माउस ला। दिलबर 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 हो दिलबर दिलबर हंसना खबर है ये कैसा यह सर है तुमसे मिलने के बाद दिलबर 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 दिलबर। काकी ओ कहो। की भेला? खाना सब लागि गेलै, चल न खाइला। रे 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 ओना कैला टोकै छै तो? कुछो नहीं देखी, घर में बेटा पुतोह वाला बात है नहीं बतियाइ छै, ताहि दुआरे बतियाइ छै। ओना कैला मुँह ये बात करल तो पूरा जिंदगी बीतल हो। पिकनिक में आयल छै एंजॉय कर खो ना। रे बौआ रे, पिकनिक के बात कहले ह, माउस के गंध हमरा अखनी तक अबै नाची बनि गेला। ये पता लागि गेलै। ये चलू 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 ये माउस है बौआ रे, बौआ रे गोर लगै छै हमरा, कनिका बेसी माउस दिए। कोई बात नहीं जान, हम सब तो बुढ़बा के हम पिकनिक ला वही ला उठा के अनलिए। चलिए चल सब इंतजार करी कथी करी बुढ़बा बुढ़िया। ये फूल दीदी या लबै छी लबै छी लबै छी। आबै छी। हां आउ आउ जल्दी ला। My गे हां बड़े नीक गम के हवे है ना? कहां एलै? गमा गमा या कत चिकन माउस है के भैया आओ कह दे आगे हम काकी सब तो अपना से फुर्सत होइबे न करी। कहिया बैठिए कन्या? बैठू ना कतौ बैठू। बुझी ये कन्या हे यार माउस खैला हमरा जमाना बीत गेल छलै। बड़े नीक मगर हे रुक रुक अभी नहीं खाइ बुझलियै? हमरा पधारू ना या धऽ दै छी हम। गई हम दैया कहली कथी, हम कनी चीख लेती पहिले नून केना है ताहिके बाद देती। सेंट त पूरे बा ओथी में जंगल में गमकई। हां कन्या हम चेक करै छी। हां चेक कर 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 करियो कर कर नीमन बनतै। बड़ नीक बनी ये दैया के केना नून? नून कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? जब भाई बस या गए के भेलै कन्या के या या देखो त ये देखो त कन्या के की भ गेलै गए कथी भेलै? ये देह में भी फंसा देतो तू। देख देख सास नहीं चली है। सास नहीं चली है। गए मार गया मां मर गेलो का मर गेलै गए गेलो। का मास ने कुछ जरूर है मिलल छलै या मर गेलो फंस जबे जमे खराब भ गेलै। तू सब कथी मिलल ही मास में? के मिलत है? हमार नहीं कहलिए नहीं भेल छै मास। के कहियो ने सकली बोते हरान से मर गेलो कोई देख त अपने जान बचा भाग बुढ़िया। भाग गेलै गे भाई गे। एते दिन पर मांस मिलल, पेट भर नहीं खायल। आ ई राक्षसनी सब ई चुड़ैल सब तो सब खा जेती। इतना नाटक केलते कम से कम खाइ तो सको गे भाई गे। गे मांस गे कते मांस कते टेस्टी बनैनी है गे। भाग ना दैया गे दैया कन्ना मर्डर भ गेल। ये मौसा न खा पेली। अब भाई तोरा माउस पर ओकरा बाद मौत भ गेलै। ये गो गई दैया कथी? ये ये मोबाइल हमर छूट गेल ये। मोबाइल मोबाइल के गोली मार चल पहले जान बचा के घर। दू तोरी के मोबाइल देखते पुलिस वा पकड़े लेतै। ओ ये जेबे ता को गए। अब ये मांस खाइला मांस। ए लेकिन हां गजब के आइडिया लगेली भाई गेले दुनु। बाप रे हम सब केना केना पछोर के पछोर छोड़ा के भगलिए। लेकिन हे सब खतरनाक एक्टिंग गेलकी। ई दुनु बचता रो गे माय गे, हम तो 15 सेकंड तक सांस रोक लेलिए। हमरा में टैलेंट है, मौत के ना टक सानी हम धोखा दके फट सानी चल लेलिए। मगर माना पड़ता अहाँ एक्टिंग के यार। बुढ़िया पर माउस खाए माउस। हमर मोबाइल छलै बुढ़िया दैया केना धोखा। अगे गे कोन ढंग के निर्लज्जी सब छै गए। गे केना हमरा मांस खाय के चलते तो सब नाटक कैले हा? Prank prank camera ला परेंक तो कैले हा कैमरा वाली। कोन ढंग के धोची सब है एक साल से मौसरे चलिया कहने तो चलते पिकनिक आयल चलिया ये कोरीबा ये कोरीबा धोचिया सब सबके दैया गए काकी से बात नहीं की हम सब पहले बाद में देखो ना तो ठीक चले भगत हाँ, ठीक चले भगत तो हमरा कहाँ कैले हमर मोबाइल चला टूट गेल हमरा साथे खेलबार हम करो सब पैसा नहीं देने छी छिड़िया कहि के तोरी तोरा नहीं पचतो कंठ ने कंठा सारू एतो गे भाई बहरी के कथी बेच करिए आय कथी करिए सब तऽ अहाँ सब एक तऽ काम नहि करै छी लबरी भुसिया ई कोना में खोपचा में दऽ कऽ करै छी सब काम हम सब कैली आ खाय बिया तो एते मांस अहाँ सब हम नहि जानै छियै दलित दर है से ई सब हमर बड़का भगवान नहीं देलको ए देखिए है कनका मनका बचल है अखन खाब तऽ खाउ नहीं तऽ जाउ भागू हम कथी काम तो ई कंठा सारू कहले एक साल से बाट तक चलिया ताहि दुआरे घर पर बेटा पुतहु नहीं खाय दैया ये तऽ दुनू प्राणी के कतमा कुई कैले हम नहीं खैबे खैबे तऽ भरि मन हम जाइ छी घरे खाय चलू घरे। हम बच जा मुँह ने घाव भऽ जेतौ खो तो जहिना खबै तना घाव या टटा फोका लट चलू घरे। मुँह ने फोका लट मोबाइल ले लिए मोबाइल ले लिए चल चल मुँह ने फोका लटक जेतौ गए रैया ना यार पानी गिर कोई बात नहीं बाजे के नहीं गेलिया गल के तो नहीं अब सब रासलीला करी तऽ के देती खाइ ला तो पिकनिक में अबे आदमी सब जगह मिल कर काम करते बनेते खेते एंजॉय करते दोनों बुढ़वा बुढ़िया रासलीला